अरे मॉडल रामदेव बाबा के चेलिंग छिकन। अरे फिटनेस एनाही करे जे जाओ, एक्सरसाइज फिटनेस में रहब। हमहूँ टीवी में देख कऽ करै छी कि लोक करे है केना, मौगी सब तऽ केना छौरी सब फिटनेस में रहै है। अरे इहो करे में कोनो भीड़ करे है, थोड़े ने भीड़ लागे है। करैत रहू, अपन बॉडी के सुरक्षा दैत रहू। बाप रे बाप, देखू ने एक्टिंग करै छै, सैह के नाम अटकन सैफ करे अटकन फटकन, आ बहू के नाम रवीना टंडन। देखियौ ने केना करै छै। एह, बाप रे बाप। देखियौ ने अहाँ, अहाँ देखियौ पहिले नमकनिया से रे केना है। रे भुटबा, हाँ। रे, अरे तू अहिना की कहै छै जे धान फटकै छै सूप में, घर वाली तऽ हवा में धान फटकै छै। राम रहीम बाबा के जे सब राम रहीम रामदेव बाबा के जे चेला छै, रामदेव बाबा के चेली चेली नहि तऽ छियै। रामदेव बाबा के चेली छै। रामदेव बाबा के चेली छियै हौ, ओ हवा में धान फटकै छै। आइयो। आ तू की कहै छै जे असली में धान फटकै छै। तऽ कहै के तू नाम खोजि के तोहर दे। नाम अटकन फटकन आ घर वाली के नाम रवीना टंडन। इहे आइ छियै ने हौ। दिअ चल खोजि के बाबा। तऽ हम खोजि कऽ देलियौ तऽ नीक नीक कनिया तोरे कऽ खेदियौ देलियौ कि कोनो अधलाह देलियौ? देखै मे देखी के रवीना टंडन जकाँ एना एना करैत रहै, एना एना करैत रहै छौ। हम ओनाहिते करैत रहब। अहाँ बाजै छियै से बेटा बुझै है? देखै छियै सिक्स पैक निकाले पुतहु ओकर, तोहर सिक्स पैक निकाले है आ बेटा के देखऽ ने। सएह ने देखियौ, सएह ने देखियौ, बहु करै छै हवा में फट, हाँ। हवा में फट। डीजे बजा के घर वाला सूप फटकै छै। डीजे बजा के बियाह करै छलै बेटा के एनाहिते, इएह दुआरे जे बॉडी फुला बे पुतहु आ बेटा जे चूल्ही आ चौका आ धान फटका गहूम। अहें सब ने केलियै हन तऽ लिअ। रौ बे, ई तऽ आब तऽ दोसरे एक्टिंग करै छौ रे। ई तऽ बुझाइ छौ जेना दालि दबै छौ नाक नाक। रे भुटबा, रे दबे दियौ भुटबा तऽ। रे, इएह सब सिखेलियौ तोरा घर वाली के? देखी तऽ की करै छौ। अहें ने सिखलियै, उहे अहें ने बुझबै। हम ही सिखेलियै? आ, देखू ने रे ई भाई यौ, देखियौ अहाँके बहिन हवा में दालि दर रही है, एना के दालि दर रही है। हम तो घर पर सब घर पर तो चूल्ही चौका करे छले, यहाँ पर आकर कथी भ गेले से हम न हाँ कहबै। सिखेने तऽ छलक हौ बौआ, एहिना के दालि दर रही है। ई हवा में दालि दर रही छै आ सैह घर में एहिठमा की कहै छै जे अथी धान फटकै छै, धान फटकै छै। घर के हवा लाग गेल होतै। रे ई भोटबा, एकरा कोन टेंशन भोटबे के सब एकरा कोन टेंशन आ कोन फिकिर? रे स्वभाव चरित्र सिखा कऽ तू रखतऽ ने। हमर बेटा छियै बेटा, हम बूढ़ रहै छी, बाहर से एम्हर के एम्हर काज करै छी, घर के 1000 के काज रहै छै आ तू माय भऽ कऽ कनि इहो सब तऽ सिखैत रह। एम्हर एना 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 के करतौ, कखनो एना एना के करतौ, जेना कि एकरा कहै छियै भुटबा के तऽ भुटबा के रामदेव बाबा के चेली छी, रामदेव बाबा के चेली। सब हमरे पर सौंप दिअ, अहूँ हमरे पर सौंपै छी आ बेटो हमर अपना तोरा हमरे पर नहि सौंपै सौंपियऽ है। तऽ केकरा सौंपियऽ? हम तऽ हम घर के बाहर के काज करै छी आ ई भुटबा के तू ही ने चालि स्वभाव सिखैत रहक। चरित्र घर के के सिखबै छै? से बुझतै, चरित्र तऽ हमर सिखेलियै, बात लेकिन बुझै की है। करू बाबा? घर के करतै खरनिये केना? ने सिखबै छै। अच्छा है, तोरा लाज नहि होय? तोरा सामने में हमर तोहर बाप जे हमरा एते गारि बाजै अखन, घर वाले किया ने समझाबै छी? तऽ मुँहे से ने समझेबै। ऐ चुप, आब तोरा मुँहे से हरदम करै, कहू की की करियै? कहै छै ई सटर सटर बजैत रह, हमरा- जखन जे कोनो बात कहै छै ई बहुए के पक्ष लैत रह, बहुए के पक्ष लैत रह। एकरा एको बार लाज विचार होइ छै? ई की कहै छै धान फटक सूप फटक आ घर वाली एम्हर एना एना करत, एना एना करत। ई कोन डांस छियै हौ? रवीना टंडन जकाँ एना एना करैत रहत, एना एना करत। ई छियै घर वाली के काज? अहाँ जे है ओकर भाय छियै, कनि अहाँ बुद्धि ज्ञान नहि लेबै से नहि हेतै बौआ। हम तो सब सिखा के भेजने छलियै। इएह कहै छै जे एक्सरसाइज। अहाँ जे बौआ एकरा किछु सिखा के नहि भेजलियै, एते दिन रहलियै अहाँके घरमे रहल आ बियाह कऽ के लेलियै हम जहिया से तहिया से खाली एक्सरसाइज करै है। एते काल्हि खुना 2 किलो मसुरी छलै आ 1 किलो खेसारी छलै। कहलियै कनिया एकरा जे है कतौ दरड़ि लिह, तऽ एक मुट्ठी देलक एना कऽ के आ कहै कि हमरा डाँड़ दुखाइया, पीठी दुखाइया आ एतऽ सिक्स पैक बनबे है कऽ। अच्छा जे है राम रहीम ई राम रहीम बाबा के जे है कन बाबा रामदेव के जेना जेना टीवी में देखै है, मोबाइल में देखै है, तेना तेना बॉडी फुलबै है कन, बुझलियै कि नहि? घर पर सब सिखा के भेजने छलियै, लेकिन ओ शरीर के फिटनेस के लेल शायद करत होतै। हाँ, फिटनेस के लेल करै छै। आइ तक के तोरो चालि बड़ खराब छौ गे मौगी। आ तू जाओ, तू कम से कम हमरा खराब बेटा के नहि सुधारले, पुतोहुओ के नहि सुधारले। इएह सब काम कर, हम घर से बाहर जाकर कोदारि चलाबू। घर चलाबू, सब काज कऽ के खटि खटि के आनू आ तू घर में बैठल अपन खो खाली आ ने बेटा के समझा ने पुतोह के समझा। यह तोहर चरित्र छियौ। खाली इनका दोष देने की हेतै, इनका दोष देने की हेतौ? ई तऽ पाहुन छथिन, ई तऽ बियाह कऽ के देलखिन। आब एहिठमा बेटा के सुधारि के बेटा के तऽ देखने केहन बेटा छौ आ तेहने पुतोह एना एना करतौ, एना एना करतौ, एना एना करतौ, एना एना करतौ। एकदम हीरोइन रवीना टंडन जकाँ करैत रहौ। ऐश्वर्या राय, ऐश्वर्या राय लय आब देखा की करै छी आब। आ तऽ आनि के तोरा तऽ नीक नहि केलियौ, तोरा जे बियाह कऽ देलियौ, घर में घर वाली एलौ तऽ ओकरा ने सिखैतही समझैतही आ तू अपने से फटकै छलै। लाज विचार नहि होइ छौ तोरा एको बेर? कम से कम दिमाग के तऽ रखी जे बहु के लोक केना खटबै छै। कनिया आबै छै घर में काम करे लए, खाना बनेबै, सब किछु करितै। हम की करियै तऽ तू सब ना हमरा कुटुम्ब पर सब रोज बेइज्जती कराबै छै, सार के बोला के तुमरा बेइज्जती कराबै छै। कहू तऽ एहन घर के साउस के यह काज छियै? अपना पुतोह के केना सम्हारि के चलायब, बेटा के केना समझा बुझा के राखब? देखू तऽ लोक समाज देखत हमरा की कहत, बेटा फटकैया धान आ पुतोह हमर से हीरोइन रवीना टंडन जकाँ एक्सरसाइज करैया, एक्सरसाइज। अहाँ जे हमरा रखलियै ने, एखन तक केना कऽ रखने छियै? हमरा एको कहत गाँव टोला पड़ोसा के लेडीज या जेंट्स या कोई हमरा कहत, धिया पुता कोई हमरा कहत? इएह कहतौ हम मर्द छी, हमरो माय हमरा मर्द बना के रखने छै आ बेटा के बनेनाइ बेटा बेटा ई भोचबा के देख ने मुंह केहन लगैया कुकुर सन के, थुथुन नहि करतै। बेटा है, ओकरा हम की करी? मारि दियै तऽ सभा चालि तऽ सुधारि के रखतीही कम से कम, ओकरा तऽ चरित्र के वर्णन तऽ हमरा। हम चाल सुधार देबै, हम करे दियौ ना। हाँ, ठीक छौ। हम सब ठीक छौ, ओकरा सुधार। ओ हेलो, आप लोग मेरा एक्सरसाइज में क्यों डिस्टर्ब कर रहे हो और ये शोर गुल हल्ला गुल्ला क्या चीज का हो रहा है? अहाँके लाज देखै छी। है अहाँके आयल है आ एतऽ पर जे है अहाँके ससुर आ साउस तऽ बैठल है आ एको रति अहाँके लाज धर्म नहि जे भाई हमरा भाय के हमरा पानिओ दिया जाइ छी बॉडी फुलाबै लए खाली। अरे वो तू ही सब सिखा के कुलकार के ला। मिथिला के नियम छै जब पुतोह होया ना ना के डिस्को देखेते हैं। तू कम से कम घर में तो सुधारि के बेटा ते रे बेटा ई कुकुर सन के बेटा जनबेला। एकरा को भाई कोनो तरह के बात विचार पुतोह पुतोह जे छै से हेलो हाय करै छौ। ए बुद्धि, कम से कम मिथिला में रहे वाले मैथिली में बाजे के चाहिए, हेलो हाय क्या करते हैं, यह सब सिखेलिए ओकरा। हां आ चुप। दहेज दहेज ले तऽ दुनिया संसार दहेज नहि लै छै, बिना दहेजे के बियाह करै छै। मोटर हमरा तऽ एकर बाप दुइये चक्का वाला गाड़ी देलक, हम तऽ 4 चक्का लै वाला छलियै, लेकिन तू ने सुधारि के अपना बहु के रखते हैं। तू ये बुरा की बात बुद्धि एना एना 5 लाख रुपया कहाँ से सुधारता? ओ बुद्धि सुनो, मेरा माँ बाप जो इनको 5 लाख रुपए दिए थे कोई मुझे यहाँ पे ये काम करने के लिए नहीं। अरे रे सुनल ही, हम बुढ़ा, हम बुढ़ा हां आ ई बुढ़िया तोहर तोहर बाप बुढ़ा आ बुढ़ी यह सब सुनबै छै। यह छियै मिथिला के, और सुन लो मिथिला के संस्कार यह छियै। नाम के लिए मेरा हस्बैंड है, बाकी नौकर जैसा इसको काम करना होगा, मेरा टोटल काम करना होगा, मेरा साया खींचना होगा, साड़ी खींचना होगा, हर कुछ करना होगा इसको। ओ लोग सब हो कोन जमाना आबि गेलै हो। आब एगो काज करू, आब ई पुतोह सुधरे वाला नहीं है। अब ई छौड़ा जेना सुधारतै तेना सुधारतै, जे करे के हेतै छौड़ा करतै। आब हमरा दुनू गोटे के बूढ़ बुढ़िया भेलहुँ, दुनू गोटे आब चुप रहब से बढ़िया है। आब चुप रहै में भलाई छै, एकर अलावे दोसर कोनो उपाय नहीं है। अहाँ बचपने से एकरा किछु नहि सिखेलियै। हमरा मिथिला के इएह संस्कार भऽ कऽ आ हमर पुतोह हेलो हाय हेलो हाय। ओ बुद्धि, अब उ की मैं बजै एक्सरसाइज छै? करके थक गई हूँ, जाओ जल्दी से मेरे लिए 1 गिलास गरम गरम दूध लेके आओ। अरे बाप रे बाप, देखै छियै यह छियै संस्कार, यह छियै नियम। अब यह हम घर में नहीं रह, यह जे बजैया सटर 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 सटर। अखन अखनो तक समझा बुझा के देखक जे परिवार कोन तरहे चलै छै। दुनू दुनू भाई बहन अरे बाप रे कोन भाषा में बजै छै, हमरा आरके तऽ बजैयो नहि अबैया, हम सब मिथिला के वासी छी। किछो तऽ कहक कम से कम जे अपन घर परिवार केना चलतै। अरे भैया आप चुप रहिए, ये बुढ़ा बुढ़ी को तो हम सीधा करेंगे और हम लपटेंगे। देखै छियै इएह छियै बात विचार, इएह छियै। अहिना बजै छै पुतोह के ने माथ पर में नुआ रखने। अरे अरे मैं पुराना जमाना की नहीं हूँ, हमरा ई बर्दाश्त नहीं होइया। हम आब जाइ छियो घर में, हम नहीं रहबो आब एहिठमा। एकोटा देखै छियै संस्कार, कम से कम माथा पर में जे नुआ रखते। हम एहिठमा बुढ़वा ससुर अहाँ सब सामने छियै, आ भावो आयल छै, भावो के सामने में इज्जत केना करे के माथा चाही। झाँपने का क्या? मैं पुराना जमाना के ना बाल को 5,000 जो स्ट्रेट कराई खर्चा की मुँह ढकने के लिए क्या? मेरा से नहीं ये सब होने वाला है। कहिना अहाँ मुँह पर पानी हेराबै छी बोतल से। अब की करू? चुपचाप रहू ने, देखै छियै। लेकिन एहि बौआ के समझबियौ ने, बहिन के समझेतै, अपना बहिन के समझेतै, समझै एहिना है, हमर चार चक्का से घूमता, चार अरे चक्का से। बाप रे बाप, अरे एकरा 5 लाख जो लिए आब थे नहि क्या फ्री कपार का था क्या? तो की करू? हमरा आब कोनो दशा नहि बाकी रहि गेल। गाँव घर के लोक सब सुनत तऽ की कहत? ये से तऽ हमरा तऽ कहि ले कम से कम माइयो बाप के तऽ समझाए। हाँ। ओ हेलो, अरे भाई, भाई, हमरा से तऽ कहि ले, से तऽ कहि ले, कम से कम माइयो बाप के तऽ इज्जत कर। ओ हेलो, 5 लाख रुपए जो लिए तो पहले से फ्री का पहले नहीं आता है। और सुन, तू न समझा, ज्यादा हाँ? तऽ समझ लेबे करै। समझाइए पड़ै छै। कम से कम हम माइयो बाप के तऽ समझा। कहियो ने बौआ, अहीं कहियो ने, जे कहबै से समझतै तऽ अहीं के हमरा से करे से तऽ करे से। मैं तो नहीं बेइज्जती किसी से करे से, समझने वाली। की करे से? हमरा दुनू प्राणी के जीना हराम के। रे हमर तऽ जीवन एकदम नर्क में भऽ गेल। एहने बेटा हम सोचलहुँ एगो माने लटल बुरल बकलेल बेटा। अरे कनि बौआ अहीं समझबियौ ने, कम से कम अहाँके ई- तेरा तऽ ई समझेबे नहि करे है कर। बौआ के हाँ? समझा। अहाँके कहै छी कम से कम हम माइयो बाप के तऽ इज्जत करू, हमरा तऽ बेइज्जती कइए देलहुँ। हाँ? कहियो ना। हाँ, सबके इज्जत किया नहीं करै छियै? सबके इज्जत ना करै छियै। मैं क्यों करूँ? 5 लाख रुपए लिया तभी नहीं बोला, सब देखा कि नहीं लूंगी 5 लाख रुपए। अरे बाप इज्जत रे। क्या चीज का? हमरा वो बौआ बोलेगी रे अहाँके बाबू कहलक जे ये कनिया कनिया तऽ हम कहै छी समझ एकदम क्या छै क्या बौआ, हे कनि बहिन के समझाबो। हम रे तऽ बियाह समझाइते के रहै टाइम छियै, में समझाइते अहाँके रहै बाबू छियै। हमरा की कहलखिन, हम अपन बेटी के नहि दै छी, एकदम बलेल शुद्ध गाय के दै छी, अहाँ जहिना रखबै तहिना ई रहती। लेकिन ई बेटी, हुनकर बेटी, अहाँके बहिन, अरे ई तऽ गाय नहि, ई तऽ एकदम साँढ़ छी साँढ़। ई तऽ हुरे पेट नहि घुरैया कखनो हमरा घर वाली के, कखनो बेटा के, कखनो हमरा। आब की चुप रहू ये? एहि सब बढ़ि कऽ हमरा की बेजती हैत? ना ना ना, तू अपनो होइ छै, हमरो नहि इज्जत करे, नहि तोरा इज्जत करे ना यार। हम तऽ मैं हम बिसरवा इहो नहीं समझावे अपन बहिन सब। हम तऽ समझाइते रहै छियै। वो हेलो, मेरे भाई को वीडियो गाली कॉलिंग नहीं में हम देने देख का के शादी और सुन, करती, वीडियो कॉलिंग में देख के करती हम ए, शादी। अहाँ कुटिया कहूँ से नहीं कहने देखे छलै पप्पा हो, 5 लाख रुपया हाँ, छूटि गेलै। बाबू हो, हमरा डीजे चाही, हमरा फल्ला चाही। हम हे एना एना के डांस अरे करे वाला के तू लऽ के क्या जेबै। नौटंकी लगाए हो? आ केहन सुंदर, हम की कहै छियै जे तोहर बियाह करेलहुँ आ एना एना करी छलै। बाप रे बाप, हमर ओ, बाप। अरे डाँढ़ टूटि गेलौ रे। ओ, हम कहै छलियै एना नहि ये करे साला के। काम सब पीछे से कभी हमें तोरा जे करे के छै, जा चुप रहो। डाँढ़ टूटि गेलौ रे। गाड़ी मंगा ले, अरे गाड़ी मंगा ले। बाप रे बाप। अरे कुछ भी हो जाए, डांट टूटे या पाँव टूटे, मुझे कोई फर्क नहीं पड़ने वाला है। मेरा बाप को भी जब दहेज लिया था 5 लाख, उसमें भी कमर टूटा था मेरा बाप को। मॉडल जुग के कन्या है, इतना सहत साहब न लाज शरम ससुर के कभो न करब हम।